दीदी के चाशनी में कहाँ डुबेलकै है तखन तक? नहीं नहीं आप दऽ ने देबै, आब लोग सब आबि गेलै। हमर बात एना है मीठ रहै छै, चीनी के जरूरत नहीं पड़ै छै। अहाँ सब खाउ, आधा छोड़ने छै पत्रसेक, ब्राह्मण छै ने, पत्रसेक छोड़ल जाइ छै। नहीं देबै लड्डू, नहीं लिअ, छोड़ दियौ। बरुआ के पिताजी के भोज कए दिन पर खा रहल छी? सच सच बाजू। 3 साल बाद। पहिले गाम में रहै छलहुँ तऽ खूब खाइ छलहुँ, दिल्ली में खाली सैलरीए भेटत, भोज नहीं भेटत। हम तऽ फेर लेबै एक बेर। बौआ कनि पियर ताकि कऽ दहक। देखियौ पान खा लए कम्प्रेसर ट्रिपल लोडिंग में दिल्ली ब्रांड है, ई भट्ठा मालिक तारीफ कऽ कऽ कहन लगा जे पाइ दऽ दिया। चूना लगबे करत अहाँके। पानो में लगै छै, लेकिन एहिमे की चूना लगेबै? हमरा 10,000 20,000 खर्चा करा कऽ चूने नहि लगा पबैया, एहि सबमे की चूना। भोज वाला जगह पर पहुँच गेलहुँ। घरबैया आइए एक्टिव पूरा, घरबैया एक्टिव छी पूरा। हाँ धोती लाल किया नहीं है, धोती पियर किया भऽ गेल? ओ मुड़न में लाल रहै छै आ उपनयन में पीरा। देखियौ ध्यान। दीदी के चाशनी में कहाँ डुबेलकै है तखन तक? नहीं नहीं आप दऽ ने देबै, आब लोग सब आबि गेलै। ई अहाँके नया घी गमकि रहल है खाली, हैया तऽ छै डुबायल वाला। ई सब जे नीके लागै छै, रसगुल्ला गुलाब जामुन तऽ घिना गेल छै ने, इएह सब बढ़िआँ बुझाइ छै। धक्का मुक्की नहि करू। हैया सुनू, अमृति टेस्ट करे लागली। हैया अमृति टेस्ट करे लागले, कहलियो ऊपर आओ एक बेर, नीचा जाओ, चलू नीचा चलू, नीचे चलू, ऊपर भूल भऽ गेल छै, नीचे चलू। आ भूख सब बहुत आदमी के मुँह कान टेंशन में छै, भूख जे लागल छै ताहि दुआरे, भूख दुआरे। चलो वाह, ई लागै छौ ने, ओ नहि रहै छौ परमानेंट प्लेट, परमानेंटे प्लेट बुझाइ छै। वाह, बेसी पाइ खर्चा करबै तऽ एहने प्लेट सब लागल, बरियाती वाला प्लेट छौ। आरसीबी के जीत के खुशी में पता भेटलो है। लाल पत्ता लेबी? देखियौ पैम्पर्स छै पाछा में, आगा में पत्ता बड़ी सुंदर छै। मतलब एकर मतलब की भेलै? आगा देख के अंदाजा नहीं लगाबी, पीछा बहुत खतरनाक खतरनाक होइ छै। नहीं किसी का हुलिया देख के कहीं ने औकात का अंदाजा नहीं लगाना चाहिए, हुलिया कहै छै तो है। पैम्पर्स तोरा में छौ कि नहीं? पैंट हाँ, पाछा में छै हगीज। हाँ हगीज छै। देखियौ हगीज हमरा सबके आगा में खाए के बेसी अथी ध्यान नहीं देनी तऽ मोन फेर देतौ। टमाटर चटनी, अखन आलू परोड़ सब उबार छौ, कटहर पर ध्यान छै। कनि के दिया भाई, कम करू कम करू कम करू, आधा करू बस। शाही पनीर है ना, मटर पनीर से आगा बढ़नो है, शाही पनीर पहुँचलो है। मिक्स वेज है दियो साइड में कनि के कर बस। आब की यौ रैका आ पत्ता आधी कतऽ लेबै हमसब? पूरी दियौ एतऽ, पूरी दोसर पत्ता में लेबै, एकटा और पत्ता में बस। आ पूरी कतऽ रखेतै बताउ? डिप्रेशन में जा रहल है के खुशमिजाज लोग छथि, हंसमुख हंसमुख चेहरा एकरे कहै छै। बीच में दिअ दूटा दूटा। हाँ देखा आब भेलै। एना आइ तक हमरा पत्ता नहीं भेटल रहै भोज में। आप कतऽ देबै यौ? देबै कतऽ? कतऽ छै पता? खाली सानी जेना तऽ भऽ गेलै सबटा। हे और दिन तो सर खाली छुछुन्दर दऽ देलियै, चुकुन्दर दऽ देलियै। तऽ सब चीज दऽ दै छै ने नवेद में, देबाको चाही। अखनका जेनरेशन सब ई सब चीज बिसरि गेलैए, नवका वाला सब जन्मल यऽ, नया बच्चा सब, ओ सब बिसरि गेल छै। नवका वाला सब जनउ पहिर देखै छै नवका वाला सबके एते खर्चा भेलै जनउमे, देखियौ तऽ आ पहिरतै कि नहि पहिरतै कोनो गारंटी नहि छै। अखनका ई सब हमर सब वाला जेनरेशन जे छै ई तैयो नवेद तवेद दै छियै। जनउमे खूब खर्चा भेलै, अहूँमे हमरोमे जनउमे सबसँ बेसी खर्चा होइ छै ब्राह्मणमे। आ अखन एते एते खर्चा भेलै, गारंटी नहि छै जनउ पहिरतै कि नहि पहिरतै बच्चा, की नहिए पहिरतै, बाहरमे नहिए पहिरै छै, लेकिन पहिरबाक चाही। ओहिसँ फर्क अहाँके बुझायत। अगर अहाँके कोनो संस्कार देल गेलै, जनउ संस्कार ब्राह्मणमे सबसँ पैघ संस्कार छै, तऽ पहिरबाक चाही। आब हमहूँ शुरू करै छी। बढ़िया छै बनेना। सीधा बीच बुझाइया, बीचे से एलहुँ हेँ सीधा ऊपरे में है, लेकिन नहीं लग रहा बीच से आयल रहा सीधा। भतीजा बेटा सब हरा गेल ऊपर में, ऊपर में ऊपर में छत पर है सब। तो बढ़िया बनेने भैया। हाँ आब गरम गरम पूरी अनलकै ने। आम के आगमन भऽ गेलै, पहिल भोज जाहिमे आम एलै। कुंदन के ताकि कऽ दहक मालदह जोड़ा ने छागर थोड़े छै, आम छै एकटा के दहक तऽ मालदह छै। भोज में पहिल बेर आम खा रहल छै एहि सीजन में, शुरुआत भऽ गेलै आम के। आम छै आसाम, मालदह आम आसामो में भेटै छै। ई आसाम में रहल छै पहिले। जखन मालदह आम एतो भेट जेतै आसाम से किया आनतै? अहाँ सब बात नहि गौर केलियै हमर, हम की कहब। गीत निकलल छै एकटा, सुनने छियै ने? अस्थिर भऽ के बैसल रह, खाना सरका जायत। रसगुल्ला वगैरह अहाँके सब भोजन भेटै की? रसगुल्ला, गुलाब जामुन, आम। आम ना हो, हमरा आम बेसी बड़ा। मालदह एकदम पाकल एकदम एक नंबर छै, भले कार्बेट में पाकल हेतै कियाकि एखन ऑफ सीजन छै, लेकिन पाकल बढ़िया छै। अखन मालदह बिना कार्बाइड के नहीं पकतै यौ सरकार। के बम्बई में अखन लगबे नहीं केलियै गोपी? हैं बम्बई में अखन भेबे नहीं केलियै? बम्बई में नहीं भेलै अखन, बहुत कम कोनो कोनो गाछ में मालदह पाकि गेलै। देखन मालदह केना दवाइये पर पाकल छै ने, ई सएह तऽ कहि रहल छियै, लेकिन स्वाद बढ़िया छै। तहन आइ भोज में कपार खराब छै तोहर। पीछा में पानि हरा देलकै। देखियौ की भेलै एकरा, ई बैसल रहै घर में, कोइ पानि हरा देलकै, भीज गेलै पेंट तेंट सब। पाछा से पानि खरा हरा देलकै यार घर में। ई जे छै से अपमानजनक बात भेलै। कोनो बात नहि, हमहूँ तहन आगाँ से बढ़ेबै। आम तऽ फेर लेबै एक बेर, एकटा लऽ लेब। बौआ कनि पियर ताकि कऽ दहक। हे एकेटा ई वाला, ई वाला लाबऽ हमरा, ई आम दऽ दऽ हमरा। ई अइया अइया ई। हाँ लऽ ने रख, टोभ है कथी छक, बुझि गेलियै बढ़िआँ छै। ई आम गछपक्कू नहि छौ, ई चलानी छै। आम इएह भाई साहब प्रेम से खा रहल छै। हो हो हाँ पसीना पोछलखिन बीच में। वो आम वाला समय के घाव हे। सबटा चीज, सबटा चीज अनुजे पर से है। अमृति हम पहले चखने रहियै, एक दिह, एकटा लाबऽ ने बस। भाई खा ले, घी में छै, बढ़िया छै। हे विकास तू हीरो जेना फोटो अबै छौ ओहि कात से रो। नहि नीक मुँह छौ तैयो नीक अबै छौ मुँह। अमृति छै ने अपने निकालि लेतै स्क्रीनशॉट, जे हम स्मार्ट लागै छी। दिलवाले पिक्चर में अजय देवगन के जेहन फोटो है तेहन वैसे वैसे स्मार्ट। अमृति हम अपने टेस्ट शो कर रहे हैं और हम गर्मा गर्म लिया। रसगुल्ला गुलाब जामुन कहियो एकरा मैच नहीं कर सके। ई आँठी हम अपना घी लगेगा अमृति नहीं तो ना, ई आँठी हम अपना बाड़ी में रोपि देबै। बाड़ी में बाद में पहले अमृति खाता ना। लड्डू लड्डू आबि गेलै। डॉन डॉन हुआ है। वाह राकेश का कि ना पूछे ला केहन बनले यार। भैया लड्डू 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 नहीं दे, हम नहीं दे, लड्डू नहीं लिया, छोड़ दो। लेकिन अंकित नहीं है। नहीं नहीं अखन नहीं, उजरा वाला है सब। दूटा धक, दूटा दियो बस। पाँच मेर में किरो ताते गुलाब जामुन तो निक नहीं लागे छो। रसगुल्ला रसगुल्ला खा के वएह 50 के इंजन मजबूत, आ इंजन अगर सीज हो तो उल्टी भऽ जाए। हम मौस खाइ छियै। ई तऽ बुझल छौ ने। राकेश का की कहलक है बम्मा यौ? आम जे खायब दाना निकलि जायत, आम एखन के खायब कहिया खायब? बुढ़ारी में डायबिटीज भऽ जायत। खाली गाछ रोपब लेकिन खायब नहि। अब लालमोहन हटाओ आ रसगुल्ला के लाओ। कुंदन कनी जायत है। कुंदन दूटा बीमार भऽ गेल है। चमचम छै दूटा केना लेबही? एकटा एकटा। हां सब चीज खा ले, बहुते आइटम छै। बीमार नहि ने छै? नहि बीमार नहि छै, सब बहुते खा ले। हमहूँ कान खूब मनुआ गेलहुँ ताहि दुआरे कहलियै। धरि आइटमो कते छलै? 5-7। हँ से तऽ खूब भरि देने रहै। रसगुल्ला नहि छै ओकर भए छै चमचम। दूटा धऽ घप से घीच दै छै छोड़ा। हमरा इम्हर नहि, उम्हर उम्हर आगाँ बढ़ल चल। उएह दुनू कात रसगुल्ला वाला टकरा गेलै। तऽ कसने छै कुंदन, दू गो तऽ लऽ लही। एना नहि कर, चुनू के रख दू गो। हे भाग भाग। ये भोज क्या दिन पर खा रहा जी? सच सच बाजू। 3 साल बाद। पहले गाम में रहै तऽ खूब खाइ छलहुँ। दिल्ली में खाली सैलरीए भेटत, भोज नहीं भेटत। नहीं ने रे, है नहीं ने, खराब क्या भऽ जेतै? रसगुल्ला के तो खराब भऽ जाए। नहीं ई सब खाइ जाए, ई सब खाइ वाला है। अरे रे एते आग्रह कर जो काल्हि से फेर आग्रह करतो। नहीं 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 बर्बाद भऽ गेलै। छोड़ि देबा छोड़ि देबा छोड़ि देबा है छोड़ि देबे। ए तू बुझल नहि तोरा, तू नाटक नहीं नहीं ओ भऽ गेलै। आइ सब तते आइटम लगातार 3 दिन 4 दिन से भोज खा रहल छै, सबके पेट टाइट छै। हे तोरा 2टा देलको रे? देलको 5टा। हाँ आ फिर दिल्ली में जब ने कभी ने गाँव में भोज केलहुँ। अहाँ नहि लेब आओर बुआ गैर के हे एकरा नहि देलकै एकोटा बच्चा में। यौ ई भोज के ऑडिट कऽ रहल छै, कते के खा लेलियै एखन तक। हाँ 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 बहुते चीज के ऑडिट करैया, ऑडिटे करे रहल है। लड़का लड़का संस्कारी है। बरुआ के पिताजी मेौना कऽ रहल छथि जे भोज में जस है कि नहि। आब उठा दियौ दही। अरे भैया अधरा वाला एलखिन भैया, दऽ दियौ। नहीं नहीं बाबा नहीं, सब हमरे पर लागल। हमर बात एना है, हमर बात एना है मीठ रहै छै, चीनी के जरूरत नहीं पड़ै छै। अहाँ सब खाउ। आधा छोड़ने छै पत्रसेक, ब्राह्मण छै ने, पत्रसेक छोड़ल जाइ छै। के बेसी दिन भऽ गेला सासुर गेला, ताहि दुआरे उम्हरका याद पड़ि गेला। इम्हरका याद, इम्हरका कल्चर इएह छै, सासुर वाला नहि मोन पाड़े के छै। एके बेर उठि की करबही? भऽ गेलै भोजन। देखै छियै विकास मिश्रा के। देखियौ पान खाय लए कम्प्रेसर ट्रिपल लोडिंग में दिल्ली ब्रांड है, भट्टा मालिक अहिना जा रहल छै। आ ई सब तहन घर सब सक्सेसफुल अहाँ भऽ गेलहुँ। हमरा ई बात के बहुत दुख होइया। भट्टा मालिक की हाँ अकाउंटेंट है, घर सबसँ आगाँ ही भऽ गेलहुँ। इएह जे पाइ नहि देबऽ पड़ै, पाइ हम दियै ताहि दुआरे तोड़ि के डकैत सब उनके एकदम भिजा कऽ रखने रहै, ठंडा मतलब खराब भऽ जाइ छै ने। देखिए इएह दुनू है तारीफ कऽ के कहलक जे पाइ दऽ दिया। चूना लगबे करत अहाँके, पानो में लगै छै, लेकिन एहिमे की चूना लगेबै? हमरा 10,000 20,000 खर्चा करा कऽ चूने नहि लगा पबैया, एहि सबमे की चूना? तोरा तऽ बुझले छौ जे बेसी बजा ओकरा ठंडा पियेलहुँ आ खाना खुएलहुँ। ई स्कीम तो पता है ना तुम्हारा मेरे को। मीठा पान बच्चा में चेरियो खाइ छै दुकान में हमसब लोक सब लऽ कऽ। चल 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 गाड़ी स्टार्ट कर। पान में चूना लगे के बदला हमरे चूना लगबऽ लागल।